इंडियन प्रीमियर लीग के जारी सीजन अखन अपन उत्कर्ष पर छै। प्रत्येक टीम प्ले ऑफ में अपन जायके संभावना के खोजी कर रहल छै। दस जे आईपीएल के दसो टीम छै ओहिमे से किछु टीम के तऽ प्ले ऑफ में जायके संभावना समाप्ते भऽ चुकल छै आ किछु टीम प्ले ऑफ में अपन स्थान सुरक्षित करऽ के अभिप्रायसँ तैयारी सेहो कऽ रहल छै आ वएह जोड़ तोड़ के संग मैचो खेल रहल छै। एहि क्रममे इहो चर्चा चलै छै जे कोन टीम प्ले ऑफमे एहिबेर जेतै आ कोन टीम एहिबेर प्ले ऑफमे जायसँ चूकि जेतै, ताहिके जे चर्चा चलै छलै ओहि सबके बीचमे एक गोटे 14 वर्षीय बालक वैभव सूर्यवंशी विश्व भरिके क्रिकेट प्रेमीके ध्यान अपना दिस आकृष्ट करऽ सफल भेल छथि। मात्र 35 बॉलमे शतक ठोकि कऽ विश्व भरिके क्रिकेट पंडित सबके ओ ध्यान अपना दिस केंद्रित केलनि अछि। सोम के रातिमे गुजरात टाइटंस विरुद्ध के मैचमे राजस्थान के लेल शतकीय पारी खेल कऽ सनसनीपूर्ण ओ पारी जे खेललखिन ओहिके बादमे हुनकर चर्चा अखन चारू दिस छै। 210 रन के जे विशाल लक्ष्य गुजरात टाइटंस राजस्थान रॉयल समक्ष प्रस्तुत केने छलैया ओहिके पाछा करऽ के लेल यशस्वी जायसवाल संग मैदान में उतरल वैभव सूर्यवंशी 38 बॉल में 1 से 1 रन के विस्फोटक पारी खेललखिन, जाहिमे 35 बॉल में तो ओ शतके पूरा केलखिन, जे ई कोनो भी भारतीय क्रिकेटर आईपीएल क्रिकेट इतिहास में सबसँ तेज शतक मारऽवला के सूची में ओ पड़ि गेल छथिन आ आईपीएल क्रिकेट इतिहास में सबसँ तेज दोसर नंबर के शतक ई बनौने छथिन। हिनकासँ पहिने वेस्ट इंडीज के क्रिकेटर क्रिस गेल ई शतक जे छै हुनकासँ तेज शतक पूरा केने रहथिन। पुणे वॉरियर्स के विरुद्ध में मात्र 30 बॉल में क्रिस गेल शतक पूरा केने रहथिन। तहिना ई यूसुफ पठान के जे आईपीएल में सबसँ तेज भारतीय क्रिकेटर के शतक जे छलैया ओहिके वैभव सूर्यवंशी सोम के राति में गुजरात टाइटंस विरुद्ध के मैच में तोड़ने छथिन। वैभव सूर्यवंशी के पारी के सबसँ खास बात ई छलै जे ओ अपन पारी में 94 रन तऽ मात्र छक्का आ चौका से पूरा केलखिन, अर्थात बाउंड्री से पूरा केलखिन। हुनका दौड़ कऽ 94 रन पूरा नहि करऽ पड़लै, मात्र बाउंड्री से पूरा केलखिन आ बाकी एक सिंगल आ डबल से रन लेने रहथिन। 35 बॉल में शतक पूरा केने वैभव सूर्यवंशी 36 बॉल में सिंगल लेलखिन, 37 बॉल में सेहो ओ डॉट खेललखिन आ 38 बॉल में प्रसिद्ध कृष्णा के बॉल पर 16 ओवर में आउट भेल, ओहिसँ पहिने आउट भेल रहथिन 12 ओवर में। आ राजस्थान रॉयल्स 210 रन के विशाल लक्ष्य मात्र 16 ओवर में हिनके पारी के बॉल पर पूरा केने रहे। किनको विश्वास नहीं छलै जे 14 वर्षीय ई किशोर बालक अपन आईपीएल क्रिकेट के शुरुआत जे छै से छक्का से शुरू करतै। ओ आईपीएल क्रिकेट के शुरुआत छक्का से शुरू केलखिन, जे आईपीएल क्रिकेट में आबऽ वाला आंधी तूफान के संकेत रहे, जे संकेत सोम के राति में गुजरात टाइटंस विरुद्ध के मैच में ओ पूरा कऽ के देखलखिन। राजस्थान रॉयल्स हुनका 1 करोड़ 10 लाख के बोली लगा कऽ अपना टीम में शामिल केने रहे, मुदा हुनका बेंच पर बैसऽ पड़लनि शुरुआती खेल सब में। जखन राजस्थान रॉयल्स के कैप्टन संजू सैमसन घायल भेलखिन, ओहिके बाद में हिनका यशस्वी जायसवाल संग राजस्थान रॉयल्स के लेल पारी के शुरुआत करऽ के अवसर भेटलनि, जाहि अवसर के ओ सही सदुपयोग केलखिन आ अखन पूरा संसार, पूरा क्रिकेट प्रेमी वैभव सूर्यवंशी के चर्चा कऽ रहल छै। किनको ई विश्वास नहि छलै जे ई 14 वर्षीय जे किशोर सूर्यवंशी जे छै से अतेक नामी गिरामी बॉलर सबके सामने में अतेक तेज शतक पूरा करतै, किया तऽ हुनका सामने में मोहम्मद सिराज, प्रसिद्ध कृष्णा, वाशिंगटन सुंदर, रशीद खान, करीम जन्नत सहितके बॉलर सब रहथिन। ईशांत शर्मा जे अनुभवी तेज गेंदबाज छथिन इंडियाके, हुनको सामनेमे ई छक्का चौका प्रहार करैत रहलखिन। एहिसँ लगै छै जे ई वैभव सूर्यवंशी नामके ई किशोर बालक जे छै से क्रिकेट संसारमे आबऽवला तूफानके नाम छै। सङ्गे अन्तर्राष्ट्रीय क्रिकेटमे सेहो हिनका एकटा आरो रिकॉर्ड प्रतीक्षा कऽ रहल छै, कहल जाय तऽ अतिशयोक्ति नहि हैत। अन्तर्राष्ट्रीय क्रिकेटमे सबसँ कम उमेरमे अपन कैरियरके शुरुआत करऽके रिकॉर्ड मास्टर ब्लास्टर सचिन तेंदुलकर के नाम छै। सचिन तेंदुलकर 16 वर्ष में अंतर्राष्ट्रीय क्रिकेट में प्रवेश केने रहथिन, जखन कि वैभव सूर्यवंशी अखन 14 वर्ष 33 दिन के छथिन। अर्थात यदि आबयवला दिन में ई अंत इंडिया के लेल अंतर्राष्ट्रीय क्रिकेट में यदि पदार्पण होइ छै वैभव सूर्यवंशी के, तऽ सचिन तेंदुलकर के ओ रिकॉर्ड सेहो टूटि सकैए। इम्हर जखन ओ हुनकर ई तूफानी पारी समाप्त भेलै, मैच सेहो समाप्त भेलै राजस्थान रॉयल्सके विजयके बादमे, जखन पूछल गेलै वैभव सूर्यवंशीसँ जे सबसँ पहिने किनकासँ बात करऽ चाहै छी, तऽ ओ अपन पिता के सबसँ पहिने फोन लगेने रहथिन आ बातचीत केने रहथिन। संगे हुनकर कोच सेहो रहथिन जखन ओ पिता संग बातचीत केलखिन। वैभव सूर्यवंशी के ई पारी सफलता उमेर नहि देखै छै, लगनशीलता देखै छै, से सिखबै छै। संगे धैर्य कोनो भी अवस्थामे नहि गमाबक चाही, सेहो वैभव सूर्यवंशी के ई पारी देखबै छै। किया तऽ शुरुआती मैचमे जखन हिनका बेंच पर बैसऽ पड़लनि, ओहि समयमे कतेको क्रिकेटरके मानसिक रूपसँ कमजोर बनबै छै, मुदा अपन मानसिक स्थितिके वैभव सूर्यवंशी मजबूत बना कऽ रखलखिन। आ इएह मजबूती यदि बनल रहलै वैभव सूर्यवंशीके, तऽ आबऽवला बिहार विश्व क्रिकेटमे अपने सब वैभव सूर्यवंशीके नामसँ जरूर देख सकै छी।